फीडबैक लै छै जे बेसी दिनसँ छथिन पेशेंट हुनकासँ। तब ये लोग बोल रहे हैं जो हम कोई भेदभाव नहीं कर रहे हैं, कोनो भेदभाव नहीं कर रहल छियै। इसमें कितनी सच्चाई? चलो दबाव में नहीं ने कहै छियै? नहीं नहीं। डॉक्टर साहब के देखे ने गलत सुई आदत होता नहीं, नहीं। एकदम से। हाँ, तो दबाव में नहीं ने कह रहल छियै बस। यहाँ का सर्विस तो बहुत अच्छा है। कोई दिक्कत नहीं? 100 में 100, 100 प्लस। सर्विस में कोई अभाव नहीं है? वो है हॉस्पिटल का। हॉस्पिटल में कोई शिकायत है आपको? कुछ नहीं। कोई शिकायत नहीं? 110। 100 में 110 नंबर दे। 110%। बहुत अच्छा सर्विस। हमरा वही हमरा चिन्हार भेल कि सुविधा केहन छै हुनकर सबके? सबसे सुविधा बढ़िआँ दऽ रहल छै। ई तऽ हमर चिन्हार आदमी छै, संजोगसँ भेट गेल। सुविधामे कोनो दिक्कत नहि ने छै? चलू, पहिले आयुष्माने वार्ड देखियौ। कोनो दिक्कत नहि ने? कोनो दिक्कत कहि दिअ कि लाखो आदमी देखतै तहन ने जुटतै हिनका लग। एतै कोनो दिक्कत? कोइ एतै तऽ ओकरा सुविधा बढ़िआँ भेटतै, सएह ने? 15टा बेड छै हिनका लग। देखियौ, ई बच्चाके देखले दुनू हाथ टूटल छै एनाहे कऽ कऽ। ई एनआईसीयू एकरे मे नहि सुनै छै, गाँव घरमे कहै छै बच्चा छै शीशामे। मिथिलावासीके हमर प्रणाम। हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटाके अहाँके अपन पेज, अपन चैनल मिथिलांचल ब्लॉग्स पर। और अखन हम जा रहल छी सकरी। ओतऽ रामशीला हॉस्पिटल छै, one of the best hospital कहियौ अपन मधुबनी जिलाके अंदर, बहुत बढ़िआँ। और सकरीके आसपासमे तऽ बुझियौ जहन हॉस्पिटल छै नहि, सब फैसिलिटी छनि हुनका लग, एक से एक फैसिलिटी। आयुष्मान कार्ड वगैरह सबटा ओहिठाम यूज होइ छै। तऽ चलू, ओतऽ अहाँके लऽ चलै छी और देखबै छी की केना छै। विदा भऽ गेलहुँ हेँ। मौसमो नीक छै, कनि कनि पानि कखनो झिसिया जाइ छै। रामशीला केयर हॉस्पिटल सकरी। अरे, तऽ अहाँके कनिक आगू हाईवे छै, जे हाईवे क्रॉस करै छै, जे झंझारपुर पूर्णिया दिस जाइए, एम्हर दरभंगा पटना और ई रोड। चलू, अंदर लऽ चलै छै। चलू, पहिले आयुष्माने वार्ड देखबै छी, कियाकि एसी के जे बात भेल रहै ओ देखबै। ई आयुष्मान वार्ड तऽ डॉक्टर साहब अहाँके बैसल रहता। एतऽ एकटा चीज हमरा नीक भेटल है देखै लए। कनि हटू डॉक्टर साहब। नाइट ड्यूटी में जितने भी स्टाफ हैं, कोई भी नहीं सोएगा और न ही कोई लाइट बंद करेंगे। ई सीधा ई हॉस्पिटले दिससँ निर्देश छै, सुतैके नहि छै। हमर वार्ड देखा दियौ पूरा। वार्ड अहाँके केना मेंटेनेंसमे छै, साफ सफाइ सेहो देखा दियौ कैमरा फ्लोर पर कऽ कऽ। और मेंटेनेंस देखियौ वार्डके। 0.5 कर भाई पूरा। हाँ, एकदम अहाँके फैन ई सब सब रनिंग, एकोटा किछो कर भाई। एसी वेसी लागल हो, देखा दियौ फोकस से। इहो अहाँके रूम पूरा एयर कंडीशन छै। ई जे वार्ड छै, इएह देखियौ, ई पूरा अहाँके एसी वाला छै, फैन। और ई जे छै ने, मेन हॉस्पिटलमे चाही सफाइ, से देख सकै छी कते छै सफाइ। डॉक्टर साहब, यहीं के अंदर में रहै छै पूरा देख रेख? हाँ, मेरा मेरे ही अंडर आपके अंदर में ही रहता है? मेरे ही अंडर में रहता है। आयुष्मान भारत के जो वार्ड है, हमारे पास में तीन वार्ड है। तीनों वार्ड का पेशेंट हमारे ही अंडर में रहता है। मेरी ड्यूटी यहाँ रहती है। और आयुष्मान वाले भी में भी और नॉर्मल वाले में कोई फर्क नहीं कर रहे हैं आप? नहीं, आयुष्मान वाले नॉर्मल वाले में तो कोई फर्क नहीं। हमारे यहाँ ये आयुष्मान, ये आईसीयू ही बना है। आयुष्मान- डायरेक्ट हम आईसीयू में ही डालते हैं। कोई रास्ते में रोकने का नहीं है सीधे? नहीं, कोई रास्ते में कोई रुकने का कोई प्रश्न नहीं है यहाँ। क्योंकि हम हर तरह की हम फैसिलिटी आयुष्मान में मैं देखते हैं, क्योंकि उसमें उस तरीका का होता नहीं है, मेंटेनेंस नहीं रहता है। आपका मेंटेनेंस काफ़ी अच्छा है, हर चीज़ सही है, एसी वेसी, फैन, लाइट। हाँ, फुल्ली मेंटेनेंस हमारा रहता है। हम पेशेंट को यहाँ कंफर्टेबल महसूस करवाते हैं। यहाँ अच्छे ढंग से इलाज होता है। हर जगह, हर जगह मॉनिटर लगा हुआ है सब हम। देखिए, मॉनिटर देख सके छी, काफ़ी बढ़िया। चलिए, ऐसे ही सेवा दीजिए, क्योंकि आपके जो यहाँ पे हैं सर्वे सर्वा, जी जी वो काफ़ी अच्छे इंसान है। तो आप ही लोग का टीम टुगेदर होगा तभी काम अच्छा से अच्छा हो पाएगा। फीडबैक लै छै जे बेसी दिनसँ छथिन पेशेंट हुनकासँ। तब ये लोग बोल रहे हैं जो हम कोई भेदभाव नहीं कर रहे हैं, कोनो भेदभाव नहीं कर रहल छियै। इसमें कितनी सच्चाई? नहीं, सही कह रहे हैं ये लोग जो कह रहे हैं। कोई भेदभाव नहीं है, सब लोग एक तरह से देखते हैं पूरा बराबर। पूरा टाइम दे रहे हैं डॉक्टर साहब? बिल्कुल दे रहे हैं, बहुत केयर करते हैं। टाइम पे खाना, टाइम पे सब कुछ। टाइम पे खाना पीना सब मिल रहा है जी, आपको? बहुत अच्छा करते हैं, बहुत अच्छी करते हैं सब। अच्छी फैसिलिटीज है। तो कोई ऐसा नहीं है जो आयुष्मान में है तो इसको अलग तरीके से ट्रीट करो, वो नहीं ऐसा है? कुछ नहीं है। एकदम बढ़िया से अच्छे से ट्रीट किया जा रहा है। चलो, दबाव में नहीं ने कहै छियै? नहीं नहीं। डॉक्टर साहब के देखे ने गलत सुई आदत होता नहीं, नहीं। एकदम से। हाँ, तो दबाव में नहीं कह रहल छियै बस। नहीं। कहै के मतलब ई छै जे एकदम बढ़िया इनकर रिव्यू छनि जे ई छथिन एतऽ एडमिट, तऽ पूरा डॉक्टर साहब रिस्पॉन्सिबिलिटी इनकर लऽ रहल छथिन। चलू, आओर एखन एक आधटा पेशेंटसँ आओर पूछै छियै। अहाँ चाची कए दिनसँ छियै एतऽ? 4 दिनसँ एतऽ छियै। सत सत कहब, की सुविधा दऽ रहल छथि ईसब? एकदम बढ़िआँ सुविधा छै? कोनो दिक्कत नहि ने भऽ रहल अइ? आँय? कियाकि हिनकर जे देख रहल छथिन ओ डॉक्टर साहब बहुत नीक आदमी छथिन, हिनका हम जनै छियनि, हिनका सबके नहि जनै छियनि। ई सब दऽ रहल अइ एकदम बढ़िआँ। आ ई पंखा लगा बेसी बन्द तन्द होइए कि चलैत रहै छै? चलै छै सबटा। रिव्यू एकदम बढ़िआँ छै, कोनो दिक्कत आँय, कोनो दिक्कत नहि ने? कोनो दिक्कत कहि दिअ कि लाखो आदमी देखतै तहन ने जुटतै हिनका लग एतै, कोनो दिक्कत कोइ एतै तऽ ओकरा सुविधा बढ़िआँ भेटतै, सएह ने? कुल मिला कऽ हिनको कहना यए जे जे फैसिलिटी एखन देख रहल छी हरदम एक्टिव रहै, किएकि एकटा पेशेंट छथिन। अहूँ चलू, उम्मीद करै छी जे जल्दी रिलीज भऽ जाए, नीक भऽ कऽ घर चलि जाए। ठीक छै, धन्यवाद। चलू डॉक्टर, प्राइवेट वार्ड देखबै छी। आउ, आयुष्मान के बाद प्राइवेट वार्ड में हँ ठीक छै। ई केहन अहाँके एकटा बात कहू, एम्हर आबै, एम्हर आबै, चिन्हार भेटै वला की सुविधा केहन छनि हुनकर सबके? सबसँ सुविधा बढ़िआँ दऽ रहल छै। ई तऽ हमर चिन्हार आदमी छै, संजोगसँ भेट गेल। सुविधामे कोनो दिक्कत नहि ने छै? कोनो शिकायत तऽ कहू कि हम तऽ ओहि लए आयल छी। बढ़िआँ दऽ रहल छै। कथी नहि बनल है? कार्ड तऽ अहाँके सरकार बना कऽ, कार्ड अगर बना कऽ अनबै तऽ सुविधा सबटा देतै, से गारंटी छै। आ जहन एकटा चीज आओर, हम इएह एकटा जहन जाय लगबै तऽ जहन जेबै ने तऽ जे बिल बना कऽ आयब ओहिमे डिस्काउंट देता कि नहि देता से हमरा घर पर कहब। डिस्काउंट कहलखिन सबके दै छै। देखियौ की कहै छै, बुझियौ 10 रुपैआके अगर बिल बनतै तऽ बाँकी ठाम जे ने फल्लाँके पैरवी लगाउ, सोर्स लगाउ तऽ डिस्काउंट करै छै तऽ पाइ छोड़ि देत 2 रुपैआ। एतऽ ओ नहि लगबऽ पड़त। अहाँ कहबै जे जतेक बिल बनतै ने जतेक सम्भव जाइ, देखियौ इहो हॉस्पिटलके मैनेजमेंट इनको पाइ लगै छनि, डॉक्टरके फीस दै छथिन सबटा, जे इनका बुते बनि पड़तनि से अगर एको रुपैआ नहि छोड़ता तऽ से हमरा कहब पाइ छोड़बे करता, से गारंटी छै जाय काल, बुझलियै? पैर डैमेज हो गया है, फ्रैक्चर है, फ्रैक्चर है जी। सेवा सर्विस कैसा है? बहुत अच्छा है, यहाँ का सर्विस तो बहुत अच्छा है, कोई दिक्कत नहीं? 100 में 100, 100 प्लस। सर्विस में कोई अभाव नहीं? कोई अभाव नहीं हॉस्पिटल का। हॉस्पिटल में कोई शिकायत है आपको? कुछ नहीं, कोई शिकायत नहीं। 110 100 में 110 नंबर दे रहे हैं, 110%। बहुत अच्छा सर्विस। हम आपका तो मैथिली वाला चैनल है, आप हिंदी में बात कर रहे हैं, आप देखते हैं चैनल? कंफर्टेबल जिसमें सामने वाला रहता है ना उसी में बात। ज्यादातर आपका मैथिली देखते हैं। मैथिली में हम एक्चुअली हॉस्पिटल का रिव्यू कर रहे हैं। हम जितना परेशानी में यहाँ आए, हाँ, बहुत कष्ट में थे, बहुत दिक्कत में थे, लेकिन यहाँ पर का जो सेवा हुआ और जो ट्रीटमेंट हुआ, हमको ऐसा लगा कि हम एक छोटे से गांव में सगरी में नहीं लगा कि कोई दिल्ली या बड़े हॉस्पिटल में नहीं, बड़े जगह पे और बड़े 5 स्टार काफी बड़े हॉस्पिटल में बैठे हुए, बड़े हॉस्पिटल में, मतलब जितना बड़ा इनका नाम है काम भी वैसा कर रहे हैं, अच्छा काम एकदम एकदम पूरा आराम है आपको, टॉप एंड टॉप। तो हम एकोटा अनफिल्टर्ड काज कर रहल छी, हम रैंडम जा रहल छी रूम सब में और पूछ रहल छी लोग सबसे जे कि काफी सबसे रिव्यू लिया है जी जी अच्छा खासा, तो मतलब यहाँ पे आने से फायदा है। अगर कोई प्रॉब्लम है तो एकदम तगड़ा मिलेगा। नहीं नहीं ठीक है, thank you. अगर हम चाहेंगे कोशिश करेंगे हम मन में है हाँ। जल्दी रिकवर कर ले, आप भी निकले, बस ये प्रे कीजिए आप। बस बस। और लगभग ठीक है, कल परसों इसका ऑपरेशन हुआ, आज ड्रेसिंग हो गया। जो यहाँ के डॉक्टर है अभिषेक सर से, अभिषेक सर जी, अभिषेक सर जी वो मेरे रिलेटिव है, मेरे बंधु लगेंगे, उनका भी बहुत अच्छा काम है। मतलब A to Z सब जितने लोग हैं, जितने मेंबर हैं सब कोऑपरेट कर रहे हैं, पेशेंट को परिवार की तरह देख रहे हैं, परिवार की तरह। Thank you. ये क्योंकि आप अगर अच्छा रिव्यू दीजिएगा तो ये वीडियो लाखों लोग देखेंगे, तो लोग आएंगे इनके पास जब कष्ट में होंगे। बिल्कुल, thank you, thank you so much. Welcome. इम्हर आउ, देखो हम हिंदी में सेहो बात कर रहल छी, जेना पेशेंट कंफर्टेबल छथिन तेना बात कर रहल छी। आउ। ई इनकर ICU छनि, देखियौ ये एकदम मतलब पहिले तऽ स्लीपर बाहर वाला नहि अलाउड छै, ओ तऽ कतहु नहि रहै छै, बाकी काफी बढ़िआँ अरेंजमेंट है। देखियौ ICU में देखै छियै, या देखियौ हाथ ताथ टूटल छै बच्चाके, दुनू हाथ टूटि गेल छै। ये 15टा बेड छनि हिनका लग। देखियौ ई बच्चाके देखले दुनू हाथ टूटल छै, एनाहे कऽ कऽ ICU ward fully maintained. एकटा अहाँके मतलब एकटा धूलके कण नहि देखा रहल छै। हम एक्चुअली हम बहुत हाइजेनिक आदमी छी, हमरा हाइजीन पर बेसी ध्यान रहैए, ओ काफी बढ़िआँ छै। देखियौ भैया ई दाइ सेहो अंडर ट्रीटमेंट छथिन। रैंडम हम रैंडम ककरो बिना किछु बतेने सीधा घुसि रहल छियै अन्दर। आओर डॉक्टर साहब एतेक कॉन्फिडेंट छथिन जे कहलखिन जे कहीं भी जाइए, कोई भी दिक्कत नहीं होगा, हम किसी को नहीं बोलेंगे जो ऐसा बोलिए। आओर रैंडम कस्टमर सबसँ, मतलब रैंडम पेशेंट सबसँ रिव्यू लऽ रहल छी। चलू आब ई एन I C U, एकरेमे नहि सुनै छै गाँव घरमे कहै छै बच्चा छै शीशामे, शीशामे एहिमे बच्चा होइ छै। तऽ अहाँ सबके आइ हम रामशीला हॉस्पिटल सकरीके पूरा जानकारी देलहुँ। सीधा घुसि गेलियै अन्दर, पुछलियै की केना छै, लोकसब कहला बढ़िआँ छै। अगर अहाँ सब चाहै छियै जे कोनो आओर हॉस्पिटलके एना कयल जाय, जाहिमे अहाँ सबके बुझाइए जे ओ गलत छै या सही छै, जे छै, तऽ अहाँ सब बताउ, हम ओतौ अहिना घुसबै आ पेशेंट सबसँ पुछबै जे की दिक्कत भऽ रहल अइ, कि ठीक छै, सुविधा भेट रहल अइ कि नहि। कमेंटमे निश्चित बतायब अगर कोनो हॉस्पिटलके अहाँ सब चाहै छियै तऽ। आ रामशिला हॉस्पिटल एक बेर जाकऽ सेहो अगर कोनो जरूरत पड़ै तऽ जाउ, काफी बढ़िआँ हॉस्पिटल छै। मतलब हुनकर जे ओनर छथिन ने, मतलब जे पूरा देखै छथिन, हुनकर एकटा खासियत छै, ओ कहलखिन जे हम डिस्काउंट सबके करबै, सबको करेंगे चाहे कोई भी हो, अगर बिल बनत तऽ किछु ने किछु छूट जरूर करता। आ सुविधा सेहो बढ़िआँ छै।